माय रहते ताई हमरा ये काम करे नहीं आवे फिरती नहीं। हमर शौक छल हमर बाप दोसर बियाह नहीं करे छल, हमरा कर जिद पर हम कहली कर तो कलकै कि हम मतार वाला शौक पूरा भऽ जाए तो हमरा माय मिल जाए, लेकिन नहीं। आप जाने छी कि सतवा मतार सतवे हुई अपन कहियो नहीं हुई। आइ आइ हमर माय रहते तो हमरो खिया दी, तो हमरो पड़ल पटेते, हम आई सब कर नहीं हेती। आइ तक स्कूल के मुँह नहीं देखने छी, किया न भी स्कूल। My my तू तो देखे छे, लोग सब कहते रहिए कि बाल बच्चा के दुख माय भूते बर्दाश्त नहीं होबे, लेकिन केना बर्दाश्त होई तोरा भूते कते करे जा कटोरा, केना तू अपन बाल बच्चा के दुख देखी छे my. हमरा ई दुनिया में से नहीं रह के मन करियो my, हमरो बजा ले तो अपना ला, हम नहीं रह चाहे छी दिन देख लागी। लोग लोग कथी अति अति भ जाए तब अते दुख झेलिए, हम छोटे सा एगो बाप होबो ओकरो से नहीं बतियाती कहियो। बियाह भेलिए तहिया से हमर बापो बदलि गेलै, नहीं हमरा पर नहीं प्यार करी, जबकि जबकि हम अपन बहिन के बहिन जकाँ मानै छी, लेकिन ओ नहि। लेट भऽ जेतै ओ लागी हमरे मानसी। गई दैया गई, घर में के सब सामान सैठ गेलै, अब तो सब चीज आना पड़तै। चोटी ये हाँ भौजी। ये कतऽ जाइ छी लोला? घूमे जाइ छी। ये एकटा बात कहू, रसीली छल फोन कयने हे। भगिनी? हाँ हे, कथी कहै छलैया, बोलू मामी ये एकोटा कपड़ा लत्ता नहीं ह पेन्ह लागी, जाउ ने कनिका देख लेब केना है, हमरा बड़ सुरता होबऽ लागल ओकरा पर। हे भौजी, जायके मन तऽ हमरो करिय, लेकिन रसीली के नमकी माय है ने सौतेली माय, जेको बोली सुन के मन जाय के मन नहीं करी रही है। ये बौआ, तो अपना सबके ओकरा से कोन मतलब हब, अपना सबके तो रसीली से मतलब हम ना। हाँ, उ तो है। हे जाउ ने कनिका कपड़ा लत्ता दऽ देबै, आ जे पैसा कौड़ी ह कनि संग में से दऽ देबै, आ चलि आब, ओकरा जरे बजबन कर धछियाही जरे। ठीक है भौजी, यहाँ कहै छी तऽ चल जाइ छी। हे? हाँ। अभी जा, हम कपड़ा लेने आबै छी। जल्दी ले ले भौजी, फेन दोसरो काम है। हे लू ये बौआ, ई वाला सिया भी पड़तै, कहबै सिया लिअ केकरो ला, आ ओकरा ला नहि होतै अखन ढौआ, दऽ देबै सिया वाला। अरे हम लंग ढौआ कहाँ है? जे हब कनि मनि से दऽ देबै नै। तऽ फेन बाद में देबी ना। जाउ ना। लिउ जाइ छी तऽ। हे भगवान, केहन दुख होइ पड़ल हमरा भगिनी पर, आ केहन मतारी ओकर, नहि एहि लए रहऽ दैया, नहि ओहि लए चैन से रखै है। रसीली, रसीली, भगिनी। आ, के छी? ए हम छियै। भगिनी कहाँ है? भगिनी से कोन काम है बच्चे? आइए हजार बार जे कहने छी जे हमरा दूरा दरवाजा पर नहीं आयब तऽ मुंह उठा के केना चलि अबै छी? ए ओना ना बाजू, अपना भगिनी लग अबै छी, अहाँ लग नहीं अबै छी। कोन भगिनी? केहन भगिनी? जाहि दिन अहाँके बहिन मरि गेल है ना, ओहि दिन अहाँके घर से रिश्ता नाता टूटि गेल। ओ हजार बार जे हमरा याद दिलाबऽ पड़तै। देखो दीदी, केना बजै छी अहाँ? हम केना बजै छियै? एते बाजी गारि गोरबल कर छी तैयो अहाँ सब थुथुर छी, घैयर छी, पट दबर चलि अबै छी। कोन काम होबे छै कहू फटाफट। अपना भगिनी से भेंट अयली है। ये कोन काम है कहू ना? हम कपड़ा दिए लगेली भगिनी के। गाय देखू। आइए कोनो हमरा सबके कपड़ा लत्ता जूरी नहीं है जे अहाँ के बार बार अबै छी कोनो चीज सामान लऽ कऽ आइ। तो अपना भगिनी के रहते ना दिए लगे अबै। कोई फूटा कहाँ के आइ के बाद हमरा दूरा दरवाजा पड़ी ना त मुंह में कोढ़ी फूटा लगे ऐसा। केहन आदमी छी? आइ के बाद आइला त हम कोढ़िए फुटा देब। लेकिन जे कुछ कहू बड़ सुंदर सूट के कपड़ा है, कते ललितगर है। आ एगो आरो है, हमरा बेटी लागी भ गेलै। बाप रे बाप, धर ले कम से कम सौतीन के बहाने हमर बेटी सुंदर सुंदर कपड़ो तऽ पेरहत। जाइ छी एना करै छी, अपना लुखिया के दऽ दै छी पेरहल। कते तिल बिखनी आदमी है, पहले के दूरा अपना बेची हम भौजी कहै छी जाओ ना जाओ ना या भगिनी छे मामा। हाँ I love you तोरा घरे तोर नवके माई हो ना जे हम गाड़ी बात दे के मार के बेगा देलकू हो। मामा कैला अइला नहीं अइता तही ने बाला चलो। ये भगिनी केना ना यो हमरा बहन के तो एक एगो निशानी छे आ वो हम खोइ ना चाहे छी। हो मामा ये बात सब थोड़े ना हमारी माई बुझी है, बुझती ही नहीं तो हम घुट घुट के नहीं जीती, हमरा ये नहीं रह के मन करी। चुप ना ना कान भगिनी ना कान चुप, ई बड़ी खराब आदमी हो, हमरो मार पीट के गाड़ी उधर के बेलगा देलकू हो, तोरा खोजली हो त। मामा तू नहीं है हम निक सरब कैला हमरा वजह से तू सब गैर बात सुनबा। ओहन बात नहीं भगिनी केना ना अभी कहत तू एक एगो भगिनी छे तोरा लंग केना नहीं अभी के भगिनी एना तू न कान बुझले, तू कनी से न त हमरो कनाय के मन करिया। सुन ना एना कर तू ओतही चल आ एकरा से जेब हम फरियाद लेबी हम। नहीं मामा हमरा तोरा सबके कते दिन आस रहते, अब ई हमर बाप ई हमर मताए रे त हम एकरा के छोड़ के कतुक नहीं जेबे। यदि भगवान के इहे मंजूर है हमरा नसीब में दुख लिखल है त हम सुख कतऽ से पबै, हम नहीं जबो तू चल जा। ये भगिनी तो अपन जीत छोड़ दे ना, ई कते कसाई सब है ओकरा लगिन तो अपन जीत के लात करी छे। नहीं हम बड़ निक से छियै मामा बड़ मानी। ये भगिनी हम सब देखी छियै कि कते सुख में छै कते दुख में से जे। सुन ना तू अब ये जीत ठानिए लेले छै ना तो हम जाइ छियौ आ तोर माय देखतु ना सतेली तो फेर हमरा गाड़ी देते तोरो मारतो पीटतो। होते जा मामा ले तो निक से रहियै त। हम क्यान मजबूर छी ककरो कुछो कहू नहीं सकै छी आ प्यार के लागे तरस गेल छी हम, किया ना अभागिन छी ककरो प्यार नहीं पाबि सकै छी। आये भौजी अपनो अबै छी काम करे हमरो लऽ अबै छी काम करबा आइए तऽ अहाँ काम नहि करबै तऽ कथी बैठ के खैबै, हम अकेले करियै रौदा देखै छियै कते है तऽ जो नहीं भाटा दुनू गोरा नून करना। तऽ रौदा में नहीं लऽ जेबै ननद के तऽ नहीं होय। ए काम करू दुनू ननद भौजाई मिल के काम करी है क्या सगेरे काम करू हम। आ देखियौ ना पत्तो तोड़ि लेलियै बकरी लागी खा लेतै हम बकरी। आगे छोड़ी गया सुझैलो नहीं आँख में रतौनी उधा लेने से ओना पत्ता के फेंक लिए। आगे करके तोर बाप के रोड हो जे तू रोड पर रखने छी, रोड पर रखबे त फेंकबे करबो ना। हे बेसी लोल चले हम हमरा ननद के कुछो करी ने त लोल पकड़ के सीधा चीर देब। आइए सीधा लोल चीर देब किनका चीर के देखू तहन मतार के चिन्हे छै कि नै। एक त चोर ऊपर से सीना जोरी करेला। आइए जेना मतार उते ने अपना छै लोल पटकी जो ना भौजाई ते ने अपना छै तोरा संग ने छी चुप कते के लोल वाली नि त ई बड़ उज्जर हमरा ननद के करी किया करम तना कमा के खियाबे अब नहीं लोल मतारू संस्कार सिखबै ह। हे अपना में संस्कार हो पहिले हम अगरा मतार नहीं तो भौजाई भके संस्कार देन छो तोरा में त मताइरो त संस्कार नहीं होयो करती बा लोल पटकी। हे रुक हम माय के तो लोल पटकी कहलिन जाय छो अपन मतार के कह तू अताही रुक त जो ना कह दही केकरो से कोई कम है से कते न उठेनी भौजी मुंह पकड़ के चीर आबऽ देबै। दियौ कथी कथी करू ना समझू ना डरना अबै दियौ ना झट्टा पकड़ के अइलै खाइ लेबी। देखै छी केहन महिला हेट आबि के खिचने एहि सौतीन बेटी के तऽ कोनो कामे नहि फुराइ है, कोनो कपड़ा के जे सफा सुधर करतै सब पसारि दै छी, पसारलहुँ नहि ढंग से। चलि एलही गे कथी भेलौ कैला छै मुँह लटकैने? नहि कतौ भेलै एना केला तू बजै छै कह ना कथी भेलौ से? मणिपुर वाली दुनू ननद भौजाई मिलके तोरा गरियलको हमरा गरियलकै। कैला हमरा गरियलकै हम ओकरा कथी बिगाड़ देले से गे? रोड पे छिटी रखले छले हम अब जखन का ठेक गेले तैला तै लागी तोरा गरियलकौ हुआ? हां कता कता तोरा ठेक गेलो से कहता? ओ वहिया उ चौरी वाला रोड ना होइलो। चल त कनी ओ सौतीन के हम देखा दे चल कनी। आये भौजी पूरा खिनते झाड़ लेबै। हां ये झाड़ू ना आ भूख लागि गेल हो से हो हाल हाल झाड़ू आ तब जाब घरे ना त बना के देब त खाए। आ ये सौतीन हमर बेटी तोरा कथी कहलकौ जे हमरा बेटी के मार लगा गरियलका? आगे बैठ खाऊ की चढ़ले मने कल आयल छ तोरा बेटी के आ भूख लागि गेल हो से हो। हाल हाल झाड़ू आ तब जाब घरे ना त बना के देब त खाए। आ ये सौतीन हमर बेटी तोरा कथी कहलकौ जे हमरा बेटी के मार लगा गरियै लगा? आगे बेट खाऊ की चढ़ले मने के लाइल छ तोरा बेटी के हम कथी कहबौ? नहीं कुछो कहिया खो तो साई बेटा के क्रिया जो नहीं कुछो कहलेगा। त तू खो ना अपना साई बेटा लगा क्रिया हम के खाओ। का के बेटी ई कथी कहलकौ से कह दे हमरा। कहै छलियै मतार तोर बड़ खराब हो, तोरा खराब संस्कार ये देल सब छै। नहीं। त नहीं कहबौ गे हम तोरा कथी कह देलु जे हम खराब छी गे? त नहीं छै एकटा के बनै छै महारानी एकटा के बनै छै नौकरानी। बड़ शौक लागल हो त अपना ना लही अपने भी हाय हमरा लड़े त अपना इति करा ना गभा। जौन हर एक साल एक दिन के त भात देबे नहीं करबी अपने अबै हेब देखा नहीं करैया। गगरा नहीं आइए, बेटी के ना कमी धऽ लेने हां आ देवर तोरा- के छीटी के तोरा फेंकलक आँखि ने कोरी फुटल तोरे होतौ। फुट जैतौ कोई। आ देख ले छोरी मुंह जो दार हम देब सीधे कह देलियो। अहूँ के बेटी के उतारे त पहिले कनका उतार के जाछि कनका चिरही त आ देख छोरी हमरा बेटी जरे जे मुंह लगाबे ना त उतार देबौ से बुझ कथी छौरी छौरी करै छी गे? कथी छौरी छौरी हां? मन त हेर गेल तोरा सारा मन जे चढ़ विदेश गेल, में कमाइ जे मन चढ़ल तोरा चढ़ गेल हो बेसी मन एकटा के मारि पीट के घर में रख छी से बुझै छी तू? हमर बेटी नहीं के मारबी कनका मारी त हमर पहिले। बेटी हमारी काटी तोरा कथी जाएगा सौती? तू हमरा नाच के मारबी कनका मारी त पहिले तू। आहो तू हमरा बेटी के मारबे? तू हमरा नाच के मारबी। ले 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 धतिया है काटी ले ले ये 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 हमर भाई के मारे। ले धतिया है तू लड़बे आय हमरा के लड़बे बेटी के मारबे के गई धतिया है बेटी के मारबे हमरा माने के बेटी नहीं जीते छै आ धतिया है गई हमरा कथी सब झगड़ा करती केला सब झगड़ा करती है। ए झगड़ा करै छै धोचाई के बेसी मन चढ़ गेलै धो तोरा बेसी मन चढ़ल उधार दिन से कहि देलियो। देखियो त बौआ हमर बेटी एहि में पढ़ के जाइ छल कनका धोखा से गोर ठेक गेलै एकरा चिट्ठी में ओहि लागी कहदुन 100 दिन हमरा हमरा बेटी के गरियाइ लगा। नहीं है बउआ ई बेट खाऊ की छनर पाल के बेटी उ खूबसूरती है डेढ़ बितनी से अइले नहीं अइले छिटी धाल छले रोड पर त सीधे उल्टा देल के छिटी के। मेन झगड़ा त अहाँके बेटिए हवा कै लागी ओकर छिट्टी रखा लेली त फेंक देलकै अहाँके बेटी? अहाँ देखलियै अहाँ देखलियै जे हमरे बेटी गलती कयने है आ ई सब गलती नहीं कैले घोड़ा टांग वाली सब जे मरल के जे गलती नहीं कैलकै या? है अहाँके त बोले के त साफे ढंगे न हबे एना लोक डांटी है एना लोक बजी है। या चुप दू अक्षर के ज्ञान की भगला हमरे एला ज्ञान देब हे बेसी हमरा ला पटर पटर नहीं करू जाहि रास्ता से जाइ छलै ने उहे रास्ता पकड़ लू आइला झगड़ा छोड़ाबे के झगड़ा लगाब। देखे छे बउआ सुपत बात कहबे त एने कहबा कुजरन के मिरचाई जेहन लगै है कोन दुनिया भर के त नंग टीनी है त नहीं लगतै। हे दछियाही हमरा जे नंग टीनी कहबे ना त सीधे ससार देबो चल गे चल ले ले चप्पल। दिखता तोर बेटी चढ़ैते ना त सीधे फाड़ देतियो। तै दुआरे त धिया पुता नहीं होय हो। लड़ू अहाँ सबके झगड़ा में हम नहीं छी पड़े वाला लड़ू अहाँ सब। अगर ई भकैया लगा छोड़ाबे पड़बे नहीं करै छी। सुकन मना से हम ही नहीं छो तोरा घर में भागो, भागो। उतार देतियो सौ तीन करके मन बेसी चढ़ गेल खिचकार एक दिन आरो पकड़ के एकरा। देखलियै ये भौजी धछियाही बेटी के चलू केना बाबा, लड़ि कऽ चलू। गेल ग। छोड़ू सौ तीन। रसीली बेटी कैला कनै छै तू? कथी भेलु? नहीं कुछो। देख तू कनै छै आ कहै छै नहीं कुछो कहना बाबू छियौ ना तोहर दुख हमरा नहीं देखल जाय बेटी तोरे चलते तो हम पंजाब से अइली। बाबू नहीं कुछो भेल तोरा कते समझैयो हम बड़ नीक छी किनका माई के याद चलि एली ताहि दुआरे। गई रसीली हम बुझै छियौ तू कोनो न कोनो चीज छुपबै छै हम जानबो करै छियै बेटी की कहियौ हमहूँ बड़ मजबूर छी आ तू कते तकलीफ में छै से हमर आत्मा कहै छी गे बेटी नहीं कान हे स्थिर रह। अब कनिका दिन के बाद में हम पैसा तैसा जोगाड़ करै छी आ कर्जो बर्जो काढ़ि के बेटी तोहर हम शादी विवाह कऽ देबो तऽ अपन घर चलि जेबै हमहूँ बुझब कि हम गंगा स्नान कऽ लेली बेटी नहीं कान। बाबू तोरा याद हो नहीं माई हमर बियाह के कते सपना देखने चलिए आप कुछ नहीं पूरा। बेटी नहीं कान तू कने जा तो हमरो कनाई है बेटी नहीं कान ऊपर वाला तोरा अनाथ बना देलको टू घंटा पर बना देलको। हम सोचलिए जे दोसर माई आनि दै छियौ पूरे गांव समाज के लोग कहलकै असगरुआ तोरा बुते बेटी नहीं समर्थो दोसर शादी बियाह बेटी के लागी कला हम नहीं जाने सकली जे उ उ नागिन उ नागिन तोरा डसतो कते तकलीफ में छे बेटी नहीं छी से हम बुझी छी तू कहबे हम मान जाबे स्थिर रह बेटी स्थिर रह सब ठीक हो जते बाबू हम नहीं छी तकलीफ में हमरा नसीब में जे रहती से तो हमरा भोगी पड़ती जे ना कऽ के भोगी अब हम ओहि बात लागी टेंशन में रहबै नहीं हम बड्ड हम नीक छियो तू खाली नीक से रह कैला कि ई दुनिया में हमर अपन आदमी कोई है तो तू ही चाह नहीं तो हमरा कोई नहीं है कोई नहीं है हमरा जे तो तू कहने छे हमरो कनाबै छे चुप ने तू केला कहने छे गई दैया हमर अंगना तऽ एहि लोर से पोखरी बनल जाइ है बड़ी घाटा जोड़ी कऽ के कनै छी की बात माय गे बाबू के बेटी के याद आबी है गई लुखिया कथी लागी तू ओना बजै छे तू तऽ हमरे बेटी छे ना तऽ बाप के लोग एना कहते कहता कला ने कहते से जे देखली से कहै है अखने एते मार झगड़ा कऽ के अइली एगो बात जे पूछिए जे लुखिया केना छै आ नहि छै से सुनू तऽ अहाँ जे मारि झगड़ा कऽ के एलियै तऽ बिना सेती में मारि झगड़ा कऽ के एलियै ना बाप तू चुपा ना नहीं बाजा गे चुप चुप हैं सब दिन जे न कर छै से सुकर अबै छै खबरदार जे हमरा बेटी पे यहाँ हाथ उठेली तऽ आ एगो बात कह देली मर्दबा ओकरा लागी जे हमरा जरे झगड़ा करबे ना त कुत्ता सन के दस्ता भऽ जेतो बाप बेटी के से बुझ राख कुत्ता सन के दहशत यहाँ हमरा बाप बेटी के कह देने छी बुझली आब अहाँ कथी करब कुत्ता सन के जब दहशत उहे मन रहा त नहीं बियाह करते हम कथी अपना मन से चलेलो बियाह करा के है त कह ना उहे हमरा भूल भेल बाबू जे हम अपना बेटी के मुंह देख के अहाँ के लेली कि हमर बेटी के पाल पोस के बड़का करत हमर बेटी के अपना जकाँ मानत लेकिन अहाँ के मन में अहाँ के मन में पूरे जहर है हमरा बेटी के कहियो तो बेटी बुझबे न कैली अहाँ बाबू तोरा हम गोर लगे छो तू ही चुप भ जाना माय के नहीं कुछो कहना के कते दिन तक ले चुप रहबै जब तक ओकरा कहबै न झूठ साच तब तक वो केना वो ये नहीं करत रह जतो तू नहीं डरो अब हम चल अइली नहीं कहना बाबू एगो माय के सुख तो पाबी जी सकली अब भाई माय के सुख पाबी जी तो तू हमरा से छीनी जानी जी ना गई बेटी गई हम देवी नहीं देखने चलिए लेकिन देवी के रूप में तोरा देखे छियो यते यते वो तोरा पर शोषण करियो तैयो माय सिवा तोरा मुंह से दोसर चीज नहीं निकली हूँ बेटी हम धन भऽ गेली बेटी तोरा सिर के बेटी पाके चल ना तो दुनू का जैसा झूठे के नेप ढारने में चल ना गे भूख हो तो लागल खा लेना चल दे चुखा लागी हम देखली देखली कि ना एको बेरी एको बेरी तोरा पुछलको जे हमरा पुछलको या आ तोरा मतारी के गाड़ी पहन के चल गेली हमरा बेइज्जती बात करके चल गेली कते दिन एना रहबे बेटी ताहि दुआरे कहै छियौ कि हमरा कर्जा वर्जा खोजे जे तोरा जे है से शादी विवाह कर देबो तू अपन घर चल जेबे तो बेटी हम मरो जाते हमरा टेंशन नहीं रहते तोरा मतारी के देल वचन हम पूरा कर ले बेटी चुप चुप चल चल बेटी चल भौजी भौजी हाँ सुनू ना ये केना है रसीली कथी कहू भौजी रसली तऽ पूरे नरके में है कथी भेलै या से या भौजी की कहू रसली के सौतेली माई ही ना तो ओकरा बहुते दशा करै छै नरके में राख देले है। ये जब देखलियै एते दिक्कत है तऽ लऽ के नहीं एलियै ओकरा ए भौजी हमरा सिल्ली के आबे लागी बहुते कोशिश करली है तो रसली नहीं अली है आब ओहो बच्चा नहि रहि गेलै ने जुआन जहान भऽ गेलै ओहो दोसर घरे कते दिन रहतै कहै छै कि मामा हमरा तही रहब नहि जेब कतहु हो छोड़ू वो धचियाही बेटी के बड़ चढ़बी चढ़ि गेल है ने आबऽ दियौ गरैया के हॉस्टल से तब हम ओहि लए पठेबै एकरा सबके चरसा नहि नापि देलखिन ने तऽ फेर कहब हमरा हम गेली तऽ सौतेली माँ जे हम मारबो कहलकी आ गाड़ी बात देलकी रुकू ना हम फोन कऽ के बजबै छियै दुइया चारि दिन में अयतै तब ओकरा ससारतै बढ़िआँ जकाँ ले तोरा कहैत रहै छियौ भरि दिनमे 50 बाजी खो दे देखी तऽ करिया झामर भऽ गेल छै हम अपने गोर छी आब तू छै करिया आइयो माय तऽ पेट भरल रहतै तऽ केना खबै एगो दे ना ये ओ सब धरता 7 दिन तू एक एगो बिस्कुट लग छले। आ हे नहीं जे तू खाइ छे ना, जेना भैंसी सबके जे कारी लगा के कोच कोच के खियेबै, तेना तोरा हम कोच कोच के खियेबै सब। खाने छियै। खाइ नहीं छी, अन्न के अन्न लेखा खाइ है कि मुंह कान टेढ़ कऽ के खाइ गे? ले। आब नहि कहबा। ये ले ना, खो ना, खो एगो। आइ गे, कथी तू एना मुँह ताकै छे? जब हमर बेटी खाय लगे बैठे हब, ई 100 दिन के बेटी नजर लगा दैय। एकरे चक्कर में हमर बेटी नहीं मोटाई हब। जो काम कर बढ़िया से, धोछिया ही के बेटी नजर करैने रही हब। ये ई सब डाल ले, काल पढ़ा जाइ है तो खा ली है। माय माय गे माँ, बड़ी जोर से भूख लगल है। अंगे 100 दिन खाली देख तो खाए लागी त बैठ। अंगे 100 दिन खाली देख तो खाए लागी त बैठ रहतो, जरा भूखाइले रही हब। कहियो बाप जिंदगी में जरा खैनिए नहीं। गे माय, बड़ी जोर से भूख लागल है, रौदा में चाहूँ अभी, ताहि दुआरे दुएटा बिस्कुट दे ने, खा कऽ पानी पी लेबै। गे माय, एके भगवान ना, तो हमने कब जो। गे तू कौन ले, तू कौन? गे जो ना। गे निकल ले तू इधर से, गेले तू काम कर कि ले झाड़ू। नहीं माय, कैला लेबै झाड़? तू जाइ छी, खो नीक। तो जो ना, खो नीक से। कहाँ दुन एकरे चलते तऽ आइ साँइ हमरा दुनू के नहीं मानै हब। एकरे चलते तऽ साँइ हमरा नहीं मानै। जहिया से कमा खटा के कोढ़ी ले पंजाब से, तहिया से एकरे में लटकल रही हब। हमरा ई अपना बेटी के तऽ देखी के नहीं चाही हब। धोचिया ही कहा के कथी खिया देले मर्दबा के, की जाने गेलियै, अपना दिसन करवा लेले हब। आ देखै छियै, देखै छियै, बर्दाश्त करै छियै। आ जाहि दिना जे मर्दबा में जे पीत लहरतै ने, तऽ ओकरा खन्नी देबै। गिदैया गे, ई कैला हमरा में फोन करे है? हेलो। ये ढीम की बाजै छियै यै? हाँ ये हमही छी। अहाँ मणिपुर वाली छियै नै? ये ढीम की ये, ये अहाँके नंबर खोजैत खोजैत हमरा की नहि भऽ गेल। अहाँके नंबर पता लगा के तब हम अहाँ लग फोन करलियै। ए, कथी लागे फोन केलियै ये मणिपुर वाली? केना छी, कहू ने। ये पहिने रसीली दिया कहियो ना। ये कहै छी, रुकू ना। ये हम केना छी से बात हटाउ, आ यहाँ के भगिनी पर माया दरेग नहीं लगे हवा। ये ढीम की ये केहन कसाई छै ये? एहन कहूँ मामा मामी भेलै? बाप रो बा। ये कथी भेलै हमरा भगिनी के? ये कहू न कनिका। ये अहाँके भगिनी के तऽ एते दशा करे ने, तऽ खाय लऽ नहि पाचऽ दै है ओकरा, तऽ खाहू तक नहि दै है। ये अगाड़ी में से भात और छीन दै है। आ बाप के एहने ने से बाप के तऽ बसी नहि चलऽ दै। एहन कहूँ मतारि भेलै? बड़ धोछिनिया नंगटिनी है, हमरो जरा झगड़ा करलक। ये की कहू, हमरा ई बात बुझल है। हमर देवर जे गेल रहे हमरा भगिनी से भेंट, तऽ उ धचिया आई बेटी हमरा देवर के मार पीट के पठा देलक। रुको ना, पहिने हमरा बेटा के आबऽ दियौ ना किनका हॉस्टल से, तब ओकरा बढ़िया जाकर कुचतै ना, तब उ बुझतै सौतीन। ये उ तऽ केहन नंगटिनी सौतीन नहि से अहाँ बेटो के नहि जीतऽ देत। केना के अहाँके मेहमान बियाह कऽ लेलकै? ओहन कहबा कुजर जर किया नहि गेलियै? बाप रो बा, हमरा नहि सहै है एको रत्ती नहि उ। दूर, कथी कहै छी? एहिमे तऽ हम अपना भगिनियो के गलती देखै छियै। कहै छी एहि लए चलि आउ, तऽ ओ आबू नहि चाहै है। ये हमरा में ढौओ कटे हब, अहाँ में ढौआ हब तऽ करू अनहरसा, नहि हब तऽ लूर रखै छी हम। ये सुनू ना कनिका, ये रुकू ना, रुकू ना, तब धरब मार। इहो सौतीन तेहने है। हमरा में तऽ ओहनो मिस कॉलो मारे के ढौआ नहीं है। आबऽ दै छी लोला के, तब फोन करबै एक बेर। कैला बुआ? हो भैया, तोर जे जेठकी बेटी हो, ओकर दासा देख के तऽ हमरा सबके कना जाए। ओहि दिन भौजी झगड़ा करैत रहलो ह आ गेलो रहलियो तऽ हमरे झाड़ि के भगा देलको ह। गे बौआ, ई बात जे तू कहै छै, हमरा बुझल है कि उ बड़ नंगटिनी है, हमरा बेटियोके बड़ दशा करी है, लेकिन हमहूँ मजबूर भऽ गेल छी। ओहि मौगीके गाड़ीमे हमर बसिए न चली है गे बौआ। हब, एगो मौगी न सम्हरी छो ई आइ? बड़की बेटी हो से लाइट के तऽ सटि गेल हो, तनको न ध्यान दै छु। गे बौआ। आँय? कथी कहियो ध्यान? कहीं बाप छी तऽ नहि देबै, लेकिन हम कहियो ने बेबस छी भऽ गेल बौआ बुझले टोला पड़ोसाके सब लोग कहै छी रे जे केहन परिवार हौ तोर जेठकी बेटीके खा जेतौ हम जाइ छियै मौगीके कहबो करै छियै लेकिन मौगी हमर बात नहि बुझही बुझलिही हमरे जोरे झगड़ा कऽ लै हइ हमरे जोरे लड़ाइ कऽ लै हइ असगरुआ भैया जते जे ओकर आत्मा कलपतो ने ओते पाप तोरा लिखतो ऐसे बढ़िया अगाड़िए सब चीज सचेत कऽ ला तब बढ़िया रहतो सही बात कहै छी बौआ सब पाप हमरे लिखतै लेकिन हम पाप कयने नहि छी तैयो ऊपरवाला ओहि मौगीके गलतीके सजाय हमरे देतै कहाँ हमरा कुछो भऽ जाइ है कम से कम हम अपना बेटीके दुख हम अपना आँखि से तऽ नहि ने देखबी बौआ बुझले बड़ हमरा आत्मा कनाइए सब लोग जे ई बात जे कहै छै ने कतऽ चलि जाउ गे कहता ओते बड़का बेटीके लऽ के कतऽ जाउ हम सोचलियै कि कर्जा बर्जा लेके हम अपना बेटीके जे छै शादी विवाह कऽ देती अपन घर चलि जैती ने तऽ हमहूँ निश्चिन्त रहिती बौआ कोइ कर्जो बर्जो तऽ देबेके लागी कोइ तैयार नहीं है नहीं कहना नहीं कहना कनला से अब कुछो न होतो सबसे पहले वो मौगी के सचेत कर आ के बाद बढ़िया घर द्वार देख के बेटी के बियाह कर दो बहुते दुख दै हो बहुते दुख दै छो बहुते दुख दै छो कथी कहियो ला ठीक हो, ला बौआ ले जो ला केना ने केना भूखसँ मन होइए कथी करू कथी खाउ से नहि समझमे अबै भरि दिन काम करिते रहै छी आ तैयो माय केना ने केना खाली मारिते रहै गे माय तू जे गेले तऽ हमरो कैला नहि साथमे लऽ गेले ई दिन देखऽसँ पहिने हम मरि जेती लेकिन नहि आइ गे माय तोहर तोहर तऽ सपना छलौ ने कि हमर बियाह देखऽके केना हमरा छोड़ि कऽ चलि गेलै हमर बस्तीमे रहिते तऽ हम तोरा हम अपनासँ दूर कहियो नहि होय देतियौ रसीली कनै छियै नहि काकी नहि कनै छियै हम कैला कनबै ये बौआ अहाँके तऽ आँखिए कहै हवा से अहाँ कनै छियै कैला झूठ बजै छियै ये काकी अब अहाँ देखे लेली तऽ हम अहाँसँ कथी छुपाउ ये बौआ नहि कानू भगवान के घर में देर है अंधेर नहीं है आइ ने काल्हि अहूँ के घड़ी जोर करत बुझलियै नहि कानू चुपू बढ़िआँ से रहब की खलियै भात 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 कथी खाउ हमर तऽ बाते सबसँ कामे सब कऽ कऽ पेट भरि जाय नहि खैलियै हम जाउ ने काकी अहाँ चलि जाउ ने चलू ने बौआ खा लेब नहि खैने छी तऽ हमरा अयला हमरा घर दिसन तऽ अहाँ अयबे नहि करै छियै घुमै लए हमरा कामे करे से नहि फुर्सत होबी तऽ हम कतऽ जाउ हम खा लेबै घर जबी लू बौआ बढ़िआँ से रहबै बेट खौकी बेटीके निमन नहि होत काकी हमरा मायके नहि गारि करू कहि दै छी सुनू ने एगो बात करे के ये है। बढ़िया से बेना हो कोनो तो बात कह गर्मी से फेंट अबैया आ ई बात करै छी बात करै छी कहीं हब जहिया जहिया यहाँ जोरे हम बात करे के कोशिश करे छी तहिया तहिया यहाँ बाते काटि दै छी कहू ने कथी कहै छी कोन बात अहाँके करऽ के हब से कहली है कि रसीली के शादी विवाह कऽ के अपना घर पठा दियौ अब कते दिन टेंशन बोकने रहब आ मानि लू ओकरा शादी विवाह कऽ देबै देखै छियै अब लुखियो शादी विवाह करऽ लायक होबऽ जा रहल है तऽ धीरे धीरे बेटीके हटेने जायब तऽ हमरे यहाँके लागी ठीक रहत वही से कहलियै कि बात करती ओहिमे हमरा कथी कहै छी अहाँके बेटी हब अहाँ जानू लड़का भेटिए तऽ कह दियौ हमरा कैला पूछै छी ओकरामे हम कोनो डिसीजन नहि देब देखी तऽ केहन बात बजै छियै मानि लू शादी विवाह आजकलके ओहने भऽ जाइ छै केहनो कुछो करबै तऽ जे हइ से 8-10 लाख रुपैआ लगतै आइए आर 10 लाख रुपया लगा के ओहि सौतिन मरलैया बेटी के करबे बियाह ये आइए कोनो बुढ़वा मर्दबा खोज दियौ आ मंदिर में जाके हाथ धरा दियौ ओते ढोआ खर्चा करे के जरूरी ना है फेरो हमरो लुखिया जबान भऽ जाए तऽ ओकरा लागी ढोआ नहीं जमा कर के राखे पड़त हमरा ये एक तऽ जीवन भर ओ मायके लागी तऽ रसबे कलै या शादियो विवाह हम निमन घरमे न कऽ देबै तऽ सब चीजके लागी ओहने दुख कटतै ताहि दुआरे कहै छी कि बढ़िएँ पैसा खर्च कऽ के ओकरा शादी विवाह नीक घरमे कऽ दियौ ओते जरूरी ना है आ तोरा उहे मन हो तऽ तू कर्जा बोक आ तू कर आ हमरा बेटी के बियाह बाजी में एको इंच जे कमी भेलू ना ढोआ करी के ताहि दिन तोरा मुंह में हम खोचारू तब बुझिए हमरा कर्जा वर्जा लोग ओहिना दै नहि है 4 कट्ठा जमीन है तऽ सोचलियै 2 कट्ठा बेच दै छियै सब ओकरे पर लुटा ना ये मतारीवला गहना जे कहै छियै तऽ ओ गहना तऽ बेचके ओकरा मतारिएके देहमे लगा देली जहिया बेमारी भेली तहिया। आ देखियौ कहै छी धनके धन गेलै नौ हाथके पघा, आदमियो ने बचलै आ जे हइ से गहना वाला पैसा जे ओकरेमे लागि गेलै ओहो ने बचलै। तऽ कतऽसँ हम गहना हइ जे ओकरा गहना बेचके हम शादी विवाह कऽ दियै? ओहिके लागि तऽ जमीने जथा बेचऽ पड़तै। हम कुछो नहीं बुझे छी। जमीन के जे एको उठा बिका गेल ना तै दिन बुझब। हमहूँ घर छोड़ के चल जाब अपना बेटी के लऽ के, आ जे करे के से करू। गरीब घर में बियाह करू बेटी के, चाहे धनी घर में बियाह करू, ओहिसे हमरा कोनो मतलब नहीं हेब। बाप रे बाप, केहन ई शैतान है। जबे हमे अपना बेटी रसीली के बात जे करै छियै तेकर माथा गरम भऽ जाइ है। गे गे ओ हमर बेटी है तऽ हमर बेटी तोरो बेटी भेलो। लोग कहै छी ओ तोरो बेटी हो, खाली तू अपने बेटी के बेटी मानै छी आ हमर बेटी के बेटी नहि मानै छी। तऽ आ ओ बेटी एहन है जे तोरा मतारी मतारी कहै तऽ ओकरा मुँह नहि दुखाइ है। केहन भऽ गेलै गे। तब कहै छी सौतेली माय सौतेलिए होइ छै आ ई अपन माय अपने होइ छै।